चोरी फुट्टा कहि के बजर खसुआ आ पूरा पैसा लऽ लेलक। आब तऽ ओन्ने उतार देलक। आब हम कतेक दूर पैदल चलब नहि चलब, आ घर द्वार देखलक ज्यादा दिन पर जाइ छी ने सेहो ध्यान बिसरि गेली। मायके माय आब कतेक दूर है नहि है, कतऽ पहुँचबै नहि पहुँचबै। हम बेटियोके नहि कहलियै जे फोन कऽ के जे हम आबै छियै, खाली पता हमरा समझिएके छै ने दमादेके कहलियै। तैयो जा रहल छियै। पूरा बहैया मच्छर कटैया यौ, पूरा बहैया मच्छर कटैया, राति राति भरि नहि नींद अबैया यौ मीता यौ, बहु बड़ा मन पड़ैया यौ, बहु बड़ा मन पड़ैया। आ तोरी माय हमहूँ मन मन बजान जाइ छियै ने, हमहूँ भूलि जाइ छियै। समदिन बड़ा दिन पर हमरा फोन केने रहै कि समय आ रहल छी अहाँ गाँवमे। हम बेटा पुतोहके कहबो नहि केलियै बौआ अहाँके तोहर साउस आ रहल हो। आ किछो ओरिएनैयो नहि छियै कि समधिन अयतै तऽ बढ़िआँ बढ़िआँ चीज देबै खाय लए। हँ हमहूँ एते भूलक छियै, चौक पे जाइ छियै, चौक दिसन कि चौके दिसन रह जाइ छियै। आइ ने हम अपना समधिन के मुर्गा आनि देबै, माछ आनि देबै, मछली आनि, खूब मान दान करबै समधिन, तब ने समधिनो हमरा मान दान करतै। बौआ देख देख अभी तरी घर में घुसल है, कतो से कतो टाइम गेल है। की भेलखिन बाबूजी, किया हल्ला कर रहल? अभी तरी घरे में छियै ये, अंगना घर के करतै बर्तन आर नहि अथी करलियै अभी तरी। अरे कऽ लेते ना, कतो कतो जाय के ड्यूटी पे की सर्विस करते। अरे तू अभी तरी घरे पे छही। अरे तो कहाँ जाइए, आती है ना संडे है तो छुट्टी है हमारा आज। मतलब तो बाबूजी तू काम पे नहीं गेली तब नहीं काम करबी घर अंगना के? यार हमरा कोन काम करे के हो। अरे दलानी पर जती कनी भैंस के सानी ते लगा देती। ए बाहरो देखिए घरो द्वार पे देखिए, तू कैला छा मर जाए भाजे, तोरा मरला के बादे हम कोनो अरे काम कनियो काज करब। बुढ़ारियो में ते कनी कनी फुर्सत देने रे बाबू। अरे हम आबै छियै चौक पे से, ठीक है? ठीक है। कोन बात है? आ कहलियो की पहले बात सुन ना, तोर साउस आवे वाला व्यवसाय गेली। बाबूजी हाँ। की कहलखिन हमर माय आबै वाला? हाँ अहाँके मम्मी आवे वाला है। एक मिनट, तऽ माय हमरा फोन किया निकाल लिया? हमरे फोन कर देने रे। अरे कहलू खाना पीना बनेने है यार। बुझिए सब्जी रे। सास जे हमर आ रहल है तऽ हमरा आर के मालूमे नहीं है, तोरा केना मालूम है? हमरे फोन केने रहे समदिन के समय तऽ आ रहल छी अहाँ गाँव। बुझा आँय, बहुते केहन दिन हमर नहि भए सास गेलै। है? हाँ बुझा तऽ एको बार हमरा बतेबा। देखी केकरे नाम लेती रे सब चीज जीवा जीवा जीवा। देखी केना केना छै, पैरे पैरे एलियै। हमरा बिसरि गेली जो तोरा से बात नहीं करबो। नहि बिसरलियै माय बिसरि गेलै, हाँ। गोर लगै छी। अरे आबै छी तऽ पहिले किया नहि बता देल? कहलियै तू हमरा फोन किया नहीं करली? खाली बेटा ई बेटी से जमाइए से बात करू, समदिन के छोड़ि दिअ, बुझलियै? समझी बोलू ना। हमहूँ कहलियै हमर बेटी दमाद छै लग में, तऽ अखन अहाँ से केना बात करबै? हाँ ठीक है सर, तो बात कर लिअ। पे जाइ छी ने? हाँ, हाँ, बाबू। तऽ कहलहुँ नाश्ता लऽ लिअ। अच्छा ठीक है, हम दही चूड़ा लेने आबै हाँ ठीक है, बहुते दिन पहिले सब ए खाना पीना बना लिअ, जाओ बर्तन बासन में जुगन जाओ। ए लइए गई है। हाँ, नहीं तो ठीक फिर छै। तू हमरा गार बात सुनैया। हमरा से ज्यादा तऽ चिंता तोरा लगल हाँ। जेना तोर बहू है ताहि दुआरे। बबुए मान लई। कथी कथी? चला के दाइ के ना ना समधी ने मान लई। ज्यादा अति नहीं चढ़ल करिए दिमाग पे। आबू समधिन बैठू। कहलू समधिन आबे में कुछो दिक्कतो भेल? हम जाइ छी बर्तन मजे ला। ठीक छै, मिल समझे। की कहू, ऑटो वाला बजर खसवा जे छै 2 किलोमीटर पीछे उतार देलक। आ तब तऽ बुलैत हेबै। आ बुलते बुलते एलु, बहुत गर्मी लागै छै एखन देखै छियै। बिना डोला दू। सेहो करू ना। बाप रे बहुत गर्मी। कन्या ए कन्या चबो न केले। एते गर्मी छै जे मत पूछू समधी। रुक जा समधी ना, टेंशन नहीं लिया ओहिमे। बेना डोलाय देब ना ये समधिन, बेना डोलाय देब ना, अहाँ के चुए न दे पसेना ये समधिन, बेना डोलाय देब ना। पीछे पीछे रुकू ना। हाँ, पूरा अंग अंग में ले अहाँ के होइक देबी। कते सुंदर लागै छै हवा ठंडा ठंडा। आ कहलू समधिन। हाँ। कहलू समय केहन है? ठीक छै, ठीक समझो बड़ नीक छै, बड़ सुंदर छै परदेश में। समधिन समय बढ़िया से प्यार प्यार आर करे है कि ना अहाँ से? बुझियो प्यार नहीं करे छै तऽ रखो ने केना छै यौ, लेकिन की की कहू? कहू, परदेश जहिया से गेल ना समधी तहिया से बुझियौ कहियो कहियो फोन कयलक। दाइ गे दाइ, ओ बुढ़िया जे अबै छै तऽ एको बार हमरा नहि कहै छै कि दाइ गे हम अबै छी, नहि तऽ बुझक तऽ आब एखन तकमे हम कते नीक नीक खाना आर बना के रख देतियै रहए। हमरा एनामे टेंशन भऽ जाइए, माय हमर कते दूर से एलै हन, खाना पीना कुछो नहि बनलै हँ, भुखले प्यासे बैसल छै। हम कखन बर्तन मजबै, कखन अङ्गना घर बहारबै, कखन भनसा करबै, आ माय छै कुछो कहबै तऽ बुरा मान जेतै। जल्दी जल्दी कऽ लै छी आ ओकर बाद करैलाके भरुआ, दालि भात, आलू गोभीके तरकारी बना देब माय लए, कियाकि मायके ई सब बड़ पसन्द यऽ। तऽ केहन चौक चौरा है, नाश्ता ला गेलियै तऽ नाश्तो नहि मिललै ढंग से। एहनो चौक चौरा होइके चाही आँय कि कोइ कर कुटुम्ब एबै तऽ कहाँ से नाश्ता पानी देबै, बेजतिये वाला बात है। कहलियै साउस मायके जाइ छी जे अहाँके लए दही चूड़ा लेने आबै छी, आ बापके आलुआ दही चूड़ा नहि मिलै तऽ बसिया लिट्टी आ लऽ लेलियै चटनिया, साथमे एगो ठंडा। जाइ छियै इहे खिया पिया देबै, किया तऽ साउस है ने, नहि खिएबै पिएबै तऽ बेजतिये ने भऽ जेबै। चलू चलू आ चलू चलू ये समधिन, अहाँके जवानी जिंदाबाद, आ बुढ़ापा मे कऽ देब जवानी आबाद। आ चलू चलू आ चलू चलू ये समधिन, अहाँके जवानी जिंदाबाद, आ बुढ़ापा मे कऽ देब जवानी आबाद। केहन लगलै गीत समधिन अहाँके? जब समझे तू जाओ, केहन छै अहाँके लाज शरम नहि लगै कम से? की भेलै अहाँके की समधिन? भेलै? एना कहियो लोक गाना उना गेलकै? हँ, बेटी पुतोह के अंगना घर छै, की सोचतै सुनतै सब? बेटी है अहाँके खाना बनबै समधिन, मियाँ बीबी राजी जे क्या करेगी काज है, बेटा गेलै बाजार, अहाँ चलू अपना छने हो जाइ छै फादा फरार। हाँ तऽ चलू ने, तऽ फरार होइ छी की तऽ चलू। चलू कहलू रुक जा, एक सेट कपड़ा लऽ दिअ हमरा। आ, जल्दी आ जल्दी आ। गेता गेता एहन समझिता होय के चाही। बाप रो बाप, ठीके कहलकै, हमर तऽ माता बाजार गेबे केले हन, लेकिन दुनू आदमी फरार भइए जाइ छै। लाबू ने समधिन, अहाँके भारी भारी लगत। ए चलू ने, बुझियौ समधिन है। हाँ। साथ नहीं ने छोड़बै अहाँ ये। नहीं यो, नहीं छोड़ब साथ। ए कहाँ गेली लिया ना ये, बुझियो बुझियो कोई घरो द्वार में बाबू माय, बुझियो नाश्तो ठंडा जेतै, गरम कऽ के तऽ एक बसिया देलक हन आ ओहो ठंडा जेतै। कहाँ गेलियै बुझियो, सुनबो करे आ गेली। बुझियो कथी करे लगै छियै, सुनाइ नहि दैत रहत बाबू। आँय? दियौ नाश्ता माय दियौ। कतऽ गेलै हमर? लाउ थारी लाउ। जा जा जा, न माय दिखाई दै छै न बाबूजी दिखाई दै छै, कतऽ गेलै? कहाँ गेलै हन? देखियौ ने घर में होतै कहीं बैठल। आ, नहि छलै घर में। अरे ओहि घर में देखियौ ने, हवा उवा खाइ होतै पंखा के। ये घर में नहि छै, कतऽ गेलै? बुझियौ नहि छै। नहि। हैं? कहाँ गेलै? ऐ हमरा की बात, हम तऽ भनसा बात करै छली, बुढ़िया के चाल छै छौड़ा नहि मर ठीक भाई तऽ लगैया। नहि है घर द्वार में तऽ आखिर गेलै कहाँ? रोड में गेलै के तऽ बौआ रे, से हमरा की मालूम। दिमाग हमरा खराब की के। ए मंगरुआ छै। ओ भैया की बात? ए तोरा बाबू के देखलियो गा। हमरा एगो बाबू भुटिया के? मौगी जे के छलो गा? भुटिया मौगी? हाँ। ओ तऽ हमर साउस छलै। रौ तोरा बाबू के आ भुटिया के देखलियो माला ताला पहिरने। हाँ। आ रेलवे स्टेशन पटरी पर जाइ छलो। रेलवे स्टेशन के तर जाइ छलै? हाँ। ए तोर भाई की कहै छौ? कहियो- हमरा बुझाय बुढ़ापा में ठरसगाय तऽ नहि कहीं कऽ लेलकै की दुनू? ए दुनू भागल जाइ छलो। ओ बियाह तियाह कऽ लेलकै की? हाँ माला ताला पहिरने पटरी पर जाइ छलो। ए ये चलू तऽ देखै छियै, चल तऽ चल तऽ ए, चलू तऽ। तब तऽ हम बुझू ई बुढ़िया किया बेरी बेरी हमरा अंगना में आबै छै। ए, तोहर माय के खच्चर हुआ है। अय्या। एक नंबर के एहन जब छलो तऽ किया हमरा बाप अच्छा हमर माय जे आयल छलै छलै अहाँके बाबूजी के निकल गेलै। तोरे माय के नाती छलो मन भराबै के। अच्छा चल देखै बसा छी। बसा घर हमर खराब कर देलकै। चल तऽ देखै छी।